जाइ छियै बर्तन धोइ लागी। ने की जाइ छौ बकरी चराबै लए। तऽ जो ने तऽ। तऽ खाना दे ने कनि टिफिन में, हमरा भूख लागि जाइत रहैया। आब देखी, आब तऽ सबटा खा पी के खतम भऽ गेलै, जाइ छियै बर्तन धोइ ला तब बोलै छै। जो सब दिन तू गले एनाहिते करत रहै छी कन, जो हँ सब दिन जाइ छै बकरी चराबै लए, हमरा 3 बजे भूख लागि जाय कर। अच्छा ठीक है, ठीक है, जाइ छौ बकरी चराबै लए। आ जो। आ छोड़ि देबो उधरे ककरो जायत में, हमरा हाँ। भूख लगतौ ने तऽ हम भागि गेबो हाँ घर। हाँ, ठोठी हाँ। तोड़ नहि देतौ तोरा। जाइ छौ छोड़ दै छी ककरो जायदाद में, बजर खसुआ सब दिन के खाइलक घिनेलक, खाइलक घिनेलक, बाप रे बाप, 3 पसेर के खनाइ आ हगनाइ एकरा बंदे नहीं होई है। कहीं रास्ता भोतला तऽ नहि गेलियै? इएह रोड तऽ बुझाइ छै। बाप रे बाप, कते बड़का घर बनि गेलै। इएह बुझाइ छै, एना कऽ रोड छलै, एना कऽ आयल छलियै। एहिमे जाइ छियै पूछैत पूछैत। कते तरक्की भऽ गेलै। एम्हर पहिने झोपड़ी छलै आ देखै छियै पक्काके घर बनि गेलैए। बेसी दिन पर जाइ छियै ने तखन बेसी मानदान होइ छै। लोको सब कहै छै कि पहुने जे छै साल 2 सालमे एक बेर जे जेबै ने तऽ मानदान बेसी हैत। इएह दरवाजा छै। कोइ छियै? पूछि लै छियै एक बेर। कोइ छी? पहुना आ, छियै, जा। गोर लगै छै। आ, खूब पहुना खुश रह, खूब खुश रह। केना केना आबि बाप गेलियै? रे बाप, आ तऽ चिन्हैये मे नहि अबै छियै। बाप रे बाप, अहाँके तऽ ओहिना एकदम से तऽ हमरा तऽ भेल जे आब अहाँ बूढ़ भऽ गेल हेबै, अहाँ तऽ एकदम से जवाने छियै। हमरा के कहत बूढ़ भऽ गेली? बूढ़ तऽ अहाँ भऽ गेली पहुना। आओर चल सब ठीक छै ने? आउ आउ, हँ सब ठीक छै। आउ आउ पहुना, आउ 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 पहुना, आउ। बाप रे बाप, आउ। अहाँ तऽ बेसी अहाँमे जे फुर्ती भऽ गेल हँ, लट लट छट छट करै। अहाँ तऽ हमेशा मजाके करै छी। बूढ़ भऽ गेली अखनी तक अहाँ मजाके करै छी। बैसू बैसू। अरे हम पंडित जी छी जरूर, हाँ हाँ, बैसू, बैसू। लेकिन मोन हमर पंडित जी थोड़े अइ। बैसू, बैसू। आब कहू, अहाँ साइड लगबै तऽ हम अहाँसँ मजाक नहि करबै तऽ केकरासँ करबै? आ भऽ गेलै, आब उमर के ख्याल करू, बैसू। उमर थोड़े कोनो बूढ़ होइ छै। आ बैसू बैसू। बैसू बैसू, पानि लबै छी, बैसू कनि, पानि लेने अबै छी। आ पानि की पानि लेने करबै? पानि लेने अबै छी कनि। बाप रे बाप, कहू तऽ 5 सालके बाद एलियै यऽ। आयल जे छलियै तहू दिनमे अहिना छलियै, आब तऽ आओर जवान भऽ गेलै। लिउ, पैर पखारू। कथी भन भनाइत रहै छी? नहि नहि नहि, किछु नहि, किछु नहि। पहिने हाथ पियास पैर पखारू, पखारू हाथ पैर जल्दी से आ खाना उना नाश्ता पानी कऽ लेब। अच्छा, अच्छा। दूर से आयल छी। राधे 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 सीताराम। आर कहू समाचार, हमर बहिन नीक नीक छै? बहिन सब एकदम ठीक ठाक। बढ़िया छै। अपने केहन छथिन साढ़ू? हँ, बड नीक छथिन। ठीक ठाक छथिन? हँ, ने बड नीक। कतऽ गेल छथि? हँ, अबै छथिन तनी, बाधमे गेल छथिन, खेत पथार सब छै ने। हाँ। जन तन अरहेले छलखिन तऽ ओहेमे गेलखिन हँ तनी। नहि गे। आँय, बौआ। के है? बौआ, ए बौआ, नहि चिन्हली रे? इधर बौआ पहुना छथिन। मौसा, मौसा गोर लगै छियै, मौसा गोर लगै छियै। बाप, जुलूस। मौसा गोर लगै छियै, गोर लगै छियै। जुल तू एना के कही रे? जा। मौसा के उल्टा देलही, आइ डाँट तोड़ देलही। बताई तऽ कहियो अबै नहि छथिन, आयलखिन अथी केना करतै बकलो। उलटि गेलै मौसा। बैसू, मौसा चोट लागि गेला। पहुना बैसू। चोट लागि गेला मौसा। बैसू। ए सार, केना तो सब दिन केना बकलेल के बकलेले रहि केना करै छै रे? बाप रे सब बाप, दिन बकलेल के बकलेले रहि गेला रे। आँय, जा देखियौ। एकरा संस्कार नहि सिखाबै बड छह? सिखबत सिखबत थाकि गेलियै। केहन बाप तू बुझलियै? कहै छ मौसा? बुझलियै? संस्कार देल छलै तब ने तोरा गोर लागलियै, नहि तऽ दोसर धिया पुता रहतै तऽ गोरो नहि लगती का। गोर लागै एना टंगरी गोर पकड़ लागल के जाइ उल्टा छै। देलियै, टंगरी पकड़ के उल्टा देलियै, गोर लागै छै तू? देख आब तो चोरुआ कहीं के। 5 साल पहिने आयल छलियौ, ताहि समय तऽ तू देखऽमे धिया पुता लगै छलै हँ, आ 5 सालमे फुटि कऽ जुआन भऽ गेला तू। देखै छ बॉडी बिल्डर भऽ गेलै। रोज जे है 2 गिलास के मार पिए छै ओहिमे नीमक मिला के। सुति के उठै छै, बसिया रोटी 5 गो खाइ छै, बसिया तरकारी खाइ छै। खाइ पिए में कोई दिक्कत नहीं। आ भोरे बकरी चरावे ला चलि आबै छै तऽ साँझ के आबै छै बकरी चरा के। रे मौसा छथिन रे बोलना तऽ मौसा है तऽ हम कथी कहियै? ई सब बोलना जरूरी हँ। मारे पर हन शरीर। हाँ मार पर। हे, जे जते तरल खाइ है न ओते गलल जाइ है। हम गुंडा खाइ छियै तऽ भुसकुंडा भेल जाइ रे छियै। सुन रे। माय गै, मौसा के खाना पीना दही ना, दही ना नाश्ता उस्ता खेतै पीतै। हँ हँ बौआ रे, चलि कऽ एलियै ने हाँ। से एकदमसँ भूख लागि गेल छै। अहाँ तऽ कहलियै कि रास्तामे की खायब, हम तऽ वैष्णव आदमी, ए, बार होटल तोटल के तऽ कतहु किछु खाइ नहि छी। हाँ। तऽ कहलियै कि जाइ छी ओहिठाम जे छै सब पहुँचिए जेबै तऽ खेबै ओहिठाम। कोई बात नहीं, कोई बात नहीं। दही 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 एम्हर जा, तोरा की भेलै बे? लाबऽ जा छ से अरे, लाबऽ। तू जे बकरी चरबे जाइ छलियै घिना के जे गेलियै खाना नहि छै, चाट पोच के तऽ खा के चलि गेली घिना के, तोरा नहि बुझाइ हौ कते घिनैली तखनी से तोरा खाना कहैत नहि रहै छौ बुढ़िया हैं? कि खाना जादे के बनाही, कहियो कर कुटुम चलि एतै मर मेहमान तऽ की कहतै? बेटा हम बनबै नहि छियै जादे के, सब चाट पोच के खा जाइ छै। तऽ कथी हो घर में, कथी हो घर में? भात खाली बचल है। आ तरकारी नहीं हो? नहीं, जो ककरो से मांग के ला, जो चाची काकी छौ ना बगल वाली, लोहे मांग के जो ककरो अच्छा, लऽ के रुक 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 रुक। मौसा हाँ। भूख लागल है सच में? बहुत बहुत जो भूख लागल छै। एना कर ना। हाँ। मारे खा के देखे छी हम कते मोटा गेल छै मार पी के। ला इहे पी, नीमक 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 ला, नीमक वाला बोतल, नीमक वाला शीशी ला। एहिमे नीमक छीट दै छियै बुझलह, आ सबटा मार पी जा, तोरा देह में एकदम एनर्जी चलि एता। ला ला ला। सर्दी भऽ गेल अछि, मार नहि रे, पीबो। आँय? सर्दी बड़ सर्दी भेल अछि। कहुना के सर्दी एक भऽ मार गेलै रे। हमरा- रे मार किया दिमाग खराब केने छै? गे हम कहलियै मार पी लेतै, कथी खेबे न करतै पीबे न करतै, पी लेतै कनि भात एहिमे धऽ देबी, मार भात खा लेतै। कहुना मार पिए छथिन? ना पिए छियै। एसनो फलिया के शिकायत। हाँ मौसा देखी देखी मार मोटा में देह पर धऽ छिटैया। देलखिन बहुना, मार में धऽ देलियै। मार हम पीबै एकरा तऽ मार में धऽ देलखिन। बौआ केना पीबी मार रे, पोटा धऽ देलखिन पहुना। मौसा सब दिन के पोटा के पोट हेरे गेलै, सुनो फुलिया के बीमारी है, इलाज किया नहीं करा लै छै? अच्छा ठीक हो, सुन ना, हम जाइ छियौ ककरो अगना देखे, उ छोरी नहि हो मनचस्की। हाँ। ओहे मनचस्की अगना जाइ छियौ, तरकारी मांगने आबै छियौ। आ जो जल्दी अइहे। रह तब तऽ मौसा, तब तू बैठ। की कहै छी? हाँ। बुझलियै, ढल्ला के ढल्ले सब दिन रहि गेलै। सब चीज तऽ भऽ गेलैए, आब दूधे टा बचि गेलैए। कोइ बात नहि, दूधो भऽ जेतै औटल। की करी, हमर माय कतऽ गेलै? मनचस्की गे, मनचस्की। की भेलौ रे? गे कहलियौ की की? कनि तरकारी बनेली हन, कनि तरकारी दही तऽ। तरकारी? हाँ गे, गे हमर मौसा आयल हन बहुत दिन के बाद बुझली। हाँ। आ घर में हमरा तरकारी नहीं, हमर माय देखै छै पेट कनही कनिके के तरकारी बनबे, भरि दिन खाइ है, भरि दिन खाइ है, भूस भूस कऽ दै है, दिमाग खराब कऽ के राखि देने। कोई कर कुटुम आबे तऽ बेइज्जती कऽ दै है। अरे तऽ तोहर मौसा आयलो तऽ कनि बेसी के मतलब बना के रखना चाही ना। फोन तोन नहि करलको रह? नहीं, अचानक चलि एलै। हमहूँ बकरी चराबे गेल रहियै। हाँ। अचानक एलियै तऽ देखलियै मौसा के। अरे, तऽ दही ने हमरा- तरकारी भात है कन बचल, खाली तरकारी दऽ दही बस। हमरा कने तऽ बनलै, हमर माय आर कोई नहि खेलकै। अच्छा ठीक छै, कोई बात नहि। तू खेबी नहि ने? हम नहि खेबै, मौसा खेतै। के हमरा तोरा नहि विश्वास होइ तऽ तू हमरा अंगना चलि नहि अइहे। बौआ, तू फुसला फुसला के लए जाइ छी मांगि मांगि के आ खा लै छी, कहै छी हमर माय खेतै। ए। ई खेतै। नहीं होतो तो तू चल हमरा साथ, नहीं तो तू वही है पीछे से हम अच्छा, जाइ छियै मौसा के खिएबै ने तऽ तू अच्छा वही तू देख टेंशन नहि ले। ला कन जल्दी दही तरकारी लगे, मुंह तकै छै। अच्छा दै छियौ तऽ कथी मे लेबही? हाथ मे बाटी लाबली है? बाटी कहाँ लेलियै हन? तू अपने बाटी में दऽ दे ने, फेर वापस कऽ देबौ। हाँ तऽ तू बाबू दे दिया हमरा जल्दी। खालिए नहीं देबो, तू चिंता नहीं कर। तू हमरा तरकारी देबी तऽ हमरो तरकारी या साग बनतौ तऽ तोरा हम लौटा देबो। हमरा खालिए बाटी दऽ दिअ, नहि चाही साग। हाँ ला जल्दी ला ना, लेट भऽ रहलै, मौसा बैठल है खाइ रुक लए। ना रे। लेट भऽ रहलै, नहि बुझै छी, जल्दी दीही ने। दै छियौ, किया छै हड़बड़ाबै छी? हले। ला ला ला। लऽ जा। बाप रे बाप, तोहर लाख लाख शुक्र, बुझी हमर इज्जत बचा लेला तू। अच्छा, जो नहीं ना। तऽ मौसा तेहन हमर घिनौना है जे जेतै तऽ हमरा मौसी के खूब गारि देतै, खूब हाँ। मारतै पीटतै, कहतै जे बात एतऽ हौ। गेल छली कना तब हमरा खाना पीना नीक से नहीं देलक। जाइ छौ की? अच्छा जो जो। आ होतौ तऽ अइहे तू। हाँ हम अयबो। भूखसँ हालत खराब अछि। कते देर भऽ गेलै एलै नहि। अली रे बौआ। आबि गेलै, आबि गेलियै। आबि गेलै। दे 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 दे। लिअ, ला मौसा खा। खाओ पहुना खाओ, पंखा लाही ने रे पंखा। आ, नहि, नहि, खा। पंखा। खा। आ रुक ना, ये हौंक दै छी, खाओ। ए, रहऽ हे दियौ। ओते गर्मी थोड़ी है जे खा मौसा। खाओ। आराम आराम से खा। आब नहि कुछो बाजी, खाइ दे। हाँ खा ना जल्दी, भूख हो लागल है, तू देखबो करै छ, जल्दी जल्दी खा। चलै चलै जे छै ने। हाँ। कतहु तऽ हम खाइ नहि छी एम्हर ओम्हर। हाँ। आए पहुना। और भात दही ना माय, और भात दही नहि ना। नहि, खाइ दिअ, बाप रे। खाउ ने खाउ ने, तरकारी ततेक टेस्टी छै एहन कहाँ अहाँके बहिन बनबैया खाइ लए तरस जाइ छी कतहु जाइ छी जलमनके मे खेलहुँ अहाँ एक दिन नेने एबै बहिन के बुझलियै हम हाँ बता मौसी के देबै। एक दिन लेने आइहा मौसा घूमबे फिरबे ले आँय पहुना एकटा बात पूछू हाँ पूछू ना अहाँ जे पंडीजी भऽ गेलियै तऽ हमर बहिन तऽ कोन हेतै हे कथी लए कोनती मोन हमर थोड़े पंडीजी भऽ गेलैया पाँचो छओ दिन पर जाइ छियै ने तऽ मोन वएह रहै छै खा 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 पहुना अहाँ बड मजाक करे जानै छियै हम तऽ दोसरे बात बजै छी अहाँ अहाँ किछो बैठिए बाजै। देलियै हाँ, सएह तऽ अहाँके तऽ अहिना पंडीजी सब जे होइ छै ने मनचस की? बड खच्चर होइ देखी तोरा विश्वास नहि होइ छै देखी हमर मौसा आयल हन बैस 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 के सुनी ना बैस ना तू एता बैस ना मौसा से बात विचार करी ना मौसा नमस्ते आ खूब खुश रह खूब खुश रहू बाप अरे रे केना बाप आबि गेलै मनचस? बियाह भऽ गेल हाँ बियाह भऽ गेलै अभी एलियै अखन नैहरेमे छियै हाँ लेकिन ई तीमन अहाँ बनेलियै हाँ हम बनेलियै एकदम मौसा एकदम से तते टेस्टी है एहन तीमन हम आइ तक नहीं खेने ये छलहुँ देखू में नीक लागे है बढ़िया मौसा? तीमन देखे में लागे है। हूँ टेस्टी नहि लागतै पता छै केना करके हम बनेलियै या आ कनि हमरो बता दिअ बता दियौ हमहूँ जे जेबै ने हाँ। तऽ हिनका बहिनके हाँ। कहबै अहिना तरकारी बनबै हाँ हाँ अच्छा खा ने तऽ एना सुना ने की करलियै आलू के फ्राई कर देलियै हाँ कोबी के फ्राई कर देलियै हूँ। कनिटा मटर धऽ देलियै हूँ हूँ और मसाला के भूजि देलियै हूँ आ ओहिमे जे छै हूँ तीन चारि टा अंडा के फोड़ि कऽ ओकरा फ्राई करि कऽ तरि कऽ ओहिमे कऽ धऽ देलियै की टेस्टी बनलैया हमरा अङ्गनामे कोइ नहि खेलकै अंडा अंडा लगे हँ की भेलै तऽ मौसा जा जा मौसा के की भऽ गेल जा जा एकरा आँय? की भेलै मौसा के हम की जान गेलै की भऽ गेल के तनी के कल के टेस्टी सब्जी है नहीं खाइ छथिन अंडा पंडीजी छथिन तऽ पूछ के नहि लथी रे गे पूछ के नहि लथी जा मनचस की तऽ तू हमरा एको बेर कहलही जे सब्जी तरकारी में अंडा मिलेन छियै अरे तऽ हमरा की पता तोहर मौसा एलो हम थोड़ी जानै छियौ हमरा सबके नीक नहि हेतौ बाप रे रे बाप। कोइ फूटि जेतौ हमरा थोड़ी जानै तू कहती ने हमर मौसा पंडित बेस छै। मौसा छलै कन अंडा खिया देलही तू हैं एको बेर तू कहलही ऐ, ए तऽ हमरा की पता रे तू हे, मौसा, कहती ने हमर मौसा, पंडित मौसा। छै। एकोटा के नीक नहि हेतौ जा ए, बाबाजी आदमी के धर्म भ्रष्ट केला देखा मौसा अरे इहे छोरी के अंगना से लेलियै रे, के तोरा अंडा सब- बनेलियै ए, तोरा तऽ बुझल छलौ ने रे ऐ सार जहिना ढल लेल के ढल लेले रहि जेबे कहियो नीक नहि हेतौ शादी बियाह तोहर कहियो नहि हेतौ मौसा रुक जा दोसर तरकारी बना दे गे ना तरकारी चढ़ा दे मौसा मौसा रुक जा ए, तोरा सब एहिठाम आबो। सबटा तोरे ख्याल करी हमरा कहै छी जा जा बिहान चल जा बिहान चल जा मौसा दोसर तरकारी बना दे दोसर बना दै छी हाँ। दोसर तरकारी बना दे बाप रे बाप उल्टी हो जा अखन जा के जा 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 उल्टी कऽ देते बाप रे बाप रे तोरा नीक नहि होतो नीक नहि होतो रे हमरा की कहै छी रे है गे, जब तोरा गेले घर पर तरकारी मांगे तो तू कहती ना जे हम अंडा बनेली हां हैं अरे छुछुन न तू तऽ कहली हमरा जल्दी दे हमर मौसा एलैया तऽ हमहूँ धरफड़ में दए देलियो देखी। हम तऽ कहलियै तू यहाँ चाटबी हम तऽ हम कहलियै देखलिए तऽ कहलिए आलू कोबी के तरकारी हमरा की पता कि आलू कोबी में तो अंडा देन छी घोर के मिटन छी मनचस्की मनचस्की एलै तब ने ओ बतेलकै दे अभी तोरा के कहलको आबे खा लेत के भरि ढीर मौसा तकर बाद तू एतही आँय, अरे हम कहलियै तू जा, झूठ